तऽ की हाल चाल छै ओ दोस्त। हम आयल छी लपटोल गाँव में अपन भाई साहब के लेल लड़की छेकऽ के लेल। साथ में हम एलहुँ हन लड़की के देखऽ के लेल, कियाकि हम ओहिसे पहिले तऽ लड़की के देखने नहीं छली। तऽ इएह हमरा अच्छा लगल, नीक लगल कि चलो इएह बहाने कम से कम लड़की के देखो लेब आ हुनका से कुछ पूछो लेब, कियाकि ई मौका तऽ बार बार मिलत ने। आ शादी विवाह के ने एकटा समय होइ छै यौ कि जखन दू पक्ष एक साथ मिले या दुनू पक्ष अपन संबंध स्थापित करे या, हैं? आ जखने अहाँ रिश्ता जोड़ि रहल छियै आ ई जे समय होइ छै ने, ई समय हमेशा अहाँके देखऽ के नहि मिलत। इएह मौका होइ छै कि जाउ। हम एलहुँ, हमर सबके सौभाग्य कि बारात जहिया आयत तऽ बारात के दिन ने, शादी के दिन ने बाकी लोग लड़की के देखत। हम तऽ बुझियौ एलहुँ आ लड़की के देखबो केलहुँ, लड़की के साथ गप सप केबो टा केलहुँ, मतलब हुनका से जे पूछे के छल ओ पूछबो टा केलहुँ आ बहुत नीक रहल। काफी हमरा बुझियौ हमरा सबके मान सम्मान भेल, काफी नीक रहल। लड़को पक्ष मजबूत यऽ, लड़कियो पक्ष खूब नीक रहल। घर दुआर बुझियौ लड़की के सब कुछ ठीक ठाक छै। तऽ हमसब बुझियौ जखने आंगन में बैसल छली नाश्ता पानी करऽ के बाद, तखन बुझियौ सब कोइ हमरा कहऽ लगल कि नरसिंह जी ब्लॉग बनाइए टा लिअ, अहाँ ब्लॉग नहि बनाबै छी, चुपचाप बैसल छी। तऽ सोचली किए नहि, चलू बना लै छी, कियाकि ई सब जे समय होइ छै ई आबे वाला जखन 10 साल 20 साल के बाद अहाँ सबके इएह ने देखे के मिलत। ओहिके बाद बुझियौ हमसब हैया बैस के बुझियौ अखन भोजन खा रहल छी, माछ भात। अहाँ सबके तऽ बुझले होत कि मिथिला में माछ भात कते प्रसिद्ध छै, ई सब शुभ मानल जाइ छै। मिथिला में माछ कहले जाइ छै कि माछ भात के बिना तऽ अहाँ कुछो नहि मिथिला में कल्पना कऽ सकै छी।